फूलत रहे। अच्छा अच्छा के लेकिन यो ई सब ई सब कथी करै छा? खाली हाँ हाँ ही ही करैत रहै छा, काम धंधा न घर में। टोला पड़ोसा में सुनतो तऽ की कहतो जे केना ई सब खाली हंसते रहै छै। काम करे ना काम। बाबूजी के चाय ले कोती नहीं। यो कोन अति निमन है? हम सब कोनो रोड में जाइ छी हंसे नहीं लागी। तो कहै छै, कोनो रोड में जाके हंसले कनको देर बैठल नहीं देखी बुढ़बा के कते चारी में आगे बढ़ बढ़ जाए से। की जाने की दी तो रहा। हरदम किच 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 करते रही। हे दीदी, बुढ़बा के कुछ इलाज करऽ पड़ते। हाँ, हम से सब सोचै छी। पेड़ नहीं रहते हमरा सब। तीर पाइप के धऽ देने हमरा सब। बुढ़बा के किछ तो कर ही पड़ते। हाँ। काय काय मागे? कथी भेलै? खाना दे। हे कनी दीदी से लऽ लू ना, दीदी से मांग लू, हम कनी बर्तन मारे छी। काय सुन। कथी? तू दे। हे जाओ ना, दीदी से लऽ लू ना। कथी बजले? कथी बजले? तू दे। कथी भेलै? खाना दे ना, खाना। जाओ ना, दीदी से लऽ लू। अरे देखी काम करै छी। मुंह लगाबे, मुंह लगाबे तू। खाना दे। दीदी से लऽ लू ना। तू दे, दीदी नहीं दे तो तू दे। केना करी है? आ, बाजबे। आ, ये मार ये दीदी। कथी भेलै? दीदी। पहिले हमरा करै छोड़े के नहीं। कने छोड़े। हैं? ई दाना के कथी दवाई न पड़े नहीं है। कौन देखिए मुंह मुंह न लगा होने दे। जेहना हाँ। किचकिचिया दे अपने किचकिचिया दे। हाँ। बेटा जियम दे लोग के। ये न ले खा खा खा। का देखिए बाप ने बाप। अब तो विदेश में भाई के कमाइते कमाइते पतन करी हन। ए? दारू पीते पीते एक बार बुझाइ है जे हमर भाई तो कमाते। हां, अहाँ दारू पी। हां। खाली एकरा पर है अत्याचार करू। अरे यार करबे ना, हमर बाबू तो कुछ करबे। कुछो करबे ना। हां करबे, करू करबे ना। ए जाए चले आ भाऊजी से, भाऊजी ना रहू ना, बुझलिए? हां जमावड़ा करी है लोग के एक एक ई है, एगो भाऊजी है, एकरे बाप के खाई जी नहीं दे खाला मारते मारते सोल कर रहा हम। ए अनुवन मजा बचिया। हां खाना नहीं दे दे सेवा मारते। अरे रामा हम ए ए मार जाबे ना। आय खाना दे ना देबे। मुझे दीदी कनी मनी ढील बुझाइ है, खुद कहिए। देखो तो दीदी, यहाँ के बाल बड़ नीक है आ ऊपर से कलर इतने नीक लागे है ना कि चांद का टुकड़ा। तुम्हें लगे बस है? नहीं और ई कल पर देखो ता भरि ठेहुन के भात छिड़ी आयल है आ बर्तन से दागे कल पर धरै छौ आ ढीला बाड़ी करै छा। काम धंधा तोरा सब ना हो? काम धंधा करब, बेटी पुतोह के काम घर में काम करा के आ खाली बैठले रह जी चौबीसों घंटा। केहन है ये? हरदम किच किच करते रहो। जेहने बाप के लक्षण तेहने बेटा के लक्षण, कौन के पिता के लक्षण। कनको यदि बैठल से देखते ना से के आज दिल में आग लाग जाए है। ओकरा देखाइए के काम करू। तो ओकरा अगाड़ी में बैठे के तब काज करते, बर्तन माजते। तो तब कहते कि हाँ ई सब कनी ई सब काम करे। ई बुढ़वा के तो कुछ न कुछ करही पड़ते। करही पड़ते। हमरा बुझाइ। तो ई बुढ़वा तो मरियो जेते ना से बढ़िया रहते की ना। हाँ, एकटा हमरा दिमाग में आइडिया आयल बा, चल त भीतर चल न, पहिले कहै छी। आइ दीदी। हाँ। कोन आइडिया कहै छलै बाहर में जे कोन से ओकरा आइडिया आयल है? कोन आइडिया? सुन। हाँ। एक तऽ कतौ से आबी है तऽ किच किच कर कुआ जेहन कर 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 करते रह। हाँ, ई बुढ़वा। बुढ़वा के नाम से इंश्योरेंस है। हाँ ये दीदी, 10 लाख के इंश्योरेंस बुढ़वा के। हाँ। हाँ, जेकरा मार देबै ना तऽ किच किच से राहत आ पैसा 10 लाख मिलते। हाँ। हाँ। आ एक पंथ दुई काम। सही बात। थोड़ा कोई पूछते कि ओकरा मारि देलकै। साँपो मरते आ लाठियो बचि जेतै। हाँ, सही बात कहै छी। हाँ। कथी करू उहे करऽ पड़तै। प्लानिंग इहे कर दिमाग। प्लानिंग करू ना से। हाँ। कथी केना मारबै बुढ़बा के से। ओ अपने तऽ नहि मरतै, मारऽ तऽ अपने सबके पड़तै ना। हम कहै छियौ ने। हाँ दीदी, तो कथी केना मारबै से सोचू ना। नहीं बुझला हँ। हाँ कथी? जब सुते लागते ना। हाँ। तखन के काम करे के है। आ तकिया लऽ के बुढ़बा के दुनू दियादनी मिल के मार। इंश्योरेंस वाला के कहबै कि हार्ट अटैक भऽ गेलै। गजब आइडिया। हाँ उहे काम करी। किछ किछो गेलो। हाँ। आ 10 लाख रुपयो चलि जेतौ है ना। सब मिल के राखि ले। हाँ। हाँ बाँटि ले। हाँ एकदम। बाकी किछ किछ से रह दिन रात सब दिन किछ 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 माथा किछ बुझाइ खाइ लगल हमरा। दिमाग खराब हमरा रह के मन नहीं करत रहे। जखन बियाह भेल तऽ कार कुआ नहि कहियो काम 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 करैत रहे। चलो ये आइडिया उहे करब। जान दियो। हाँ चलो। बाबू। हाँ। तू कथी करी छा? रे कैला तू ना चाह कैले हैं? बाबू तोरा मार देतो बाबू। रे छोड़ा रे, तू नौटंकी करे छे, हमरा के मारत रे? बाबू तू मर जे बता, हम सब के डरबे हो। रे हमरा मारत के हैं? यही बात नहीं छे। के मारतो? भौजी मारतो। हैं? अब बड़ी बढ़िया से मारे तो। अरे तोर भौजी हमरा मारत? पूरे मार देतो। बाप रे बाप। कनको न छोड़तो बाबू। तू सुत रहबो ना तब सिरमाला के मार दे तो मुंह जात के। अरे मारते कैला हमरा हैं? कैला? हाँ। कैला कि तू खाली रह छो किच किच करी, काम धंधा लागी रह छो, भौजी सबके बात करी। अब वहु से मेन बात की से चली छो तोरा नाम से जे इंश्योरेंस में जो 10 लाख रुपया है वही के लोभ लागल हो। ए बाबू मर जेबो। अरे मरबे केना हम, तू बचाना हमरा। तोरा हम नहीं मरे देबो बाबू, तोरा हम नहीं मरे देबो। एना करा बाबू, तू जे सब दिन जे हमर मुड़ी धरे छा ना, आज से तू हमर टंगरी धरी हा, बुझलो हो? आज से तू हमर टंगरी धरियो हो। आ जखने तो मारे तो टंगरी के तारी से जतती ना, सीधे पकड़ा जते। ठीके कहले बउआ। हैं? ठीके कहले। कौन ठीक? कौन ठीक? अति सही बात कहै छियो। तू मर जाए बाबू, सुन लियो अपने अपने कान से। दर दुनिया में एगो बाप छा, बुझला? तोरा हमरा पर न मार दे और केकरा रहती माया, बुझला? हम जेना करियो बाबू तेने करिहा, बुझला? सुते बेर में तू ओइ कतारी से धरैत रहला त ओइ कतारी धरिहा। ई नहीं सुते से ई नहीं। हाँ आ देखियो हो अपने तो ठेकना रहा कटने आ भौजी सब तो मारे सीधे पकड़ा जते। ओके। बुझाइए मर गया। देखलो हो बाबू? हाँ। ई सब हमरा मारे छल। नहीं नहीं। जीवन बीमा के लागे। हाँ पैसा के लागी। पैसा के लागी। हाँ भौजी आ ई दुनू मौगी मिल के रहल प्लान करी। कोन जानते छली हम छोड़बो तबे छली। कोन जानते छली? कोन जानते छली? बोल। हमरा बाबू के मार दे। हैं? बोल तब चलिए। तब निकाल सब। निकाल। गोर तबे छली। कोई नहीं कोई नहीं जी। हमरा बाप के मारे वाली हसन। हैं? कथी है? रे जंगला सब भगा देगा। ढौआ चाहिए ढौआ। हाँ प्लान बना के मारे छो, प्लान बना के रुपया के चलते। बता बता एहन के पुतो भेला के पूरा घर में? नहीं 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 एहन आदमी सबके निकाल घर से। और मारे छी आप तो मार देबे हम, मार देबे हम। नहीं कर बच्चे बर्बाद है। तोरा सबके हमर बाप कब से बिगाड़ दे। इहे ने कि एक रति बात बहन कह कि धीरे धीरे बोला, धीरे धीरे अपन घर के काज करा, दोसर से माने मतलब नहीं रहा, ये बात है ना। और के लागी हमरा बाप के मारबे? बाबू माफ कर, माफ कर दे। घर के काम लागी कहै छलियौ ना, हम अपना लागी नहीं, तोरा से बोलाई। आई बाबू हम जना रह के सुन ले। हां काई गेल छलियौ हम, सीधे मार देने छलो हम। कहा था बाप रे बाप, खूनी सब है, खुनिया सब है, सब सब खुनिया। माफ कर, माफ कर दे, निकाल खर्च भैया के जैसी कहे। नहीं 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 आए भागले की ना कि पुलिस के हम फोन करिए हैं? चल। बाबू माफ कर दे, माफ कर दियो। अहाँके व्यवहार देख कऽ हम सब कनि किचकिचा गेल छली, बहि गेल छली कनका। आब एना नहि होतै, आइ बात कहियो नहि करबै ना। हमरा सबके मोती भ्रष्ट भए गेल छलै, आब बुझि गेली सब किछु। माफ कर दियो। अपने के व्यवहार से हम सब तंग छली भऽ गेल। की कहै छै बाबू? की कहियो, घर व्यवहार में तो एहिना लोग कहबे करै छै सुपर बात, लेकिन आइ दिन से एहन सोच नहीं रखिया। नहीं बाबू नहीं होते। ये बात सब जो लोग सुनतो अड़ोसी पड़ोसी तो चले न देतो, चलन दे, कभी खुनिया है घर में। बेटी पुतोह पे अत्याचार नहीं करे के चाहिए, हरदम बड़ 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 बजनाइ, इहो बात कनी अपने के सोचे पड़ते कि तैसा ही हमरा सबके अनुमति भेल ना। बूढ़ सूढ़ तो बढ़िया बैठते रहे छै, बूढ़ सूढ़ तो आके बैठते रहे छै, ई काम करो ऊ काम करो, की ओकरा मारिए देतै? माफ कर दियो, आब एना नहीं माफ कर दियो। की करबो, एक बात के छोड़ दो हमरा सबके। नहीं होते यार। ठीक है लाख तू कहते तो छोड़, लेकिन समझा दो और के बाद एहन काम न करे कोई पर घर में। बढ़िया से काम कर आ ईमानदारी से रह घर में। भैया के विदेश, भैया के ई बात मालूम होती तो ओकरा मन में की बात की केना अथी होती से कहा। बाप रे बाप, टेंशन से नहीं डूब जाते। नहीं बच्चे भऽ गेलै, आब नहीं होती है ना। अच्छा भैया के फोन नहीं करिए। ठीक है लाल ना करो। नमस्कार, जो अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है आ अहू से नीक नीक कॉमेडी वीडियो अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर जरूर करब।